सामान बाप आँखि देखने रही तब ने सामान किनैत किनैत संतोष नहि रहै छै हमरा बकै छै। ए सार गुगला चिन्ह छी कि नहि हमरा तू? आ देखा त कनिया, देखा त ई सार के केना आती उठे है हैं? अखन जे लाठी लऽ के लागि जैती तऽ हाथ पाजर टूटि जेती। सार तू अखन बचि गेल। आइ रौ सार, हमरे देख के दमा टीवी उखड़ै छौ हैं? तू खोखी किया गेले रे? देखा कनिया, एकर खचरै देखा, हम खोखियो के आकाश नहीं करी, यो कहूँ पूछ के आबे वाला चीज है। छोड़ैत ना बाबू, कते चिलेना छै, चलैत ना। तू बाते नहीं बुझै छ, एकर खोखी करे के की धै छै से हम बुझै छियै ने। से की धै है, धै की है? चढ़ल बढ़ल बात सर के हम देखा देखा छै कनिया, छोड़ दे दिन बाबू, चढ़ल जाय हम दी, केना चढ़ल बढ़ल बा, चढ़ल बढ़ल त तू छी, चुपचाप तोरा चलि जो, खून कहि बढ़ि गेल हो। चुपचाप चलि जो। चलैत रहो। भाई कुछ होला छले हां मौसा। रे सार हम मारि देबो। हां सार अनेरबा सब कहि के भरि गाँव के मौसा हम छियै, मजाक करत हमरा सार सब ककरा बाप के कमे खाइ छियै अनेरबा सब कहि के। झूठो फूसो बात लए के कपार पर लए ले, चले। लाठी कोने गेलै लाठी? कतऽ है लाठी? आ मौसे कहि देलकै तऽ कथी भए गेलै? आँय? फेर तू बजल। हाँ चुपचाप रह मौसा, हमरा कह एक शब्द नहीं। हाँ सर कह बला के तऽ हम मारि देबै, चीर देबै। दिन भरि सबटा परेशान कऽ के धऽ दैये टोला पर, केना रहू हम टोला पर? धौ से निमन तऽ यहाँ छै, एकांत में बैसल छी, ने ककरो डर ने कुछो। धत्। कहलियै हौ, हमर मम्मी के देखलह? तोहर मम्मी के हम ठिका लेने छी, हम कैला कहबो? रू कतऽ हुआ नहीं हौ। ताहि पर तऽ सब कोइ तोरा मौसा मौसा कहैत रहै। ए रे सार मारि देबो हे। मौसा। अरे रे सार सब कहीं मौसा मारि के हम खा देबो कतौ, हमरा निमन से नहीं रह दैये सार सब। मौसा हौ, मौसा हौ, तोर लाठी हुआ हौ। ए रौ रुक, रुक जा, रुक रुक ना तोरा अखन के हम। ए रौ सार तोरा तू तू की बोलै छी? आँय हमरा मौसा कहबे रे सार? आँय? मौसा कहे तऽ तोरा केना लगै ह? तोहर मजकुआ छौ सार। आँय तू मौसा किया कहबे सारा? तू जखनी उतर तला पावा फेर बैठते ठीक। मौसा। हे रे। मौसा उतर सार, तू जखन उतर। हाँ तऽ हम एहि पर बैठले रहबै। तोरा हम देखै छी सार, भूख लगतौ उतरबे करबे, रुक। मौसी गे। हाँ। जहिया से तू हमरा घरे एले गो ना, हमरा बड़ नीक लगैया। तऽ तोरे लागी तऽ हम एलियो बौआ रे, ओना हेतै हमर बहिन पुत, ताहि दुआरे हम चलि एलियो। हाँ आब कहियो नहि जी है मौसी। न जाय तऽ पड़तै, हमर कॉलेज छूटे, छुट्टी में आयल छी हम ना। मौसी के एते केला पढ़ै छै? पढ़बै के नहि तऽ कथी करबै से कह के बियाह करबै, पढ़बै लिखबै कुछ मौसा। ई सब रह हमरे गांव के है, लोग कनी जिसकाबे है, कनी एकरा हम समझा दै छी। समझा दे, समझा। हौ बुढ़बा हौ। मौसा। ए सारे केला कहै छी मौसा? हौ बुढ़बा, ई सार जने केला लगै छा, ई सार हेबे करे हरीफ आ तोरा ओनाहिते पिनकाबित रहै ह। नहि तऽ एते कहूँ कहते एकरा सबके हम मजकुआ लगबै भरि गाम के छोरा सबके। तऽ तोरा जते कहै ह ने तऽ तू ओते पिने ओहिसँ बेसी पिने कुटी छ, ताहि दुआरे आर कहै ह। सर छोड़ उठते दियो मात्र लोक। काका, छोड़ दियो, धिया पुता है। आ रुक जा दे, रे। बचि गेलै। हाँ, के हौ तोहर? हमर मौसी है। हाँ, वो हमर मौसा है। हे छोड़ दियो बाबा जी, छोड़ दियो काका मौसी जी। गे, एकरा मौसा कहबी तऽ देखी केना होतै। के हम एकरा से नींद लागत, चल चल मौसी चल। देखा बौआ। हैं? तू कते बुद्धियार छ ने। हाँ। ई एगो जे छै सार टक्कर कहाँ जनमल देखी तऽ हमरा परेशान कऽ के धऽ देने छै। अच्छा, चुप ना। तू कते बुझे वाला आदमी छै, एना होइ छै ने बातचीत? हम तऽ एकदम बुद्धियार छी, हमरा बुद्धियारी में कनिको कमी कमजोरी नहीं है। छोड़ दो सार के। ई के ह? ई हमर मौसी है। ए। तू मौसा बनवाओ बुढ़वा, भाग मौसी। अरे सार रे रे कुत्ता के धिया पुता सार अनेरबा कहीं के हल्ला ला तो बन मौसी के ला बियाह कर दै छु यार, जा बियाह करबो रे। रुक सार रुक, तोरा हम देखेबो सारा बदे के बुझल के हैं भरि गाम के कथी छी हम हैं, सबके पहुना छी रे, हमरा मजाक करतै कुत्ता के कथी धिया पुता भेलै? सब कहीं के है कथी हतै, सबके मजाक करै छै, मौसा मौसा कहै छै। तऽ वएह बात ला आती उठल छै। ताती नहि उठतै, एके गो बात जे हरदम लोग घसैत रहतै तऽ लोग के बीत लहरा तक कि नहि? आइ हम नहि छोड़बै, रुक जाइ छी हम सब तरी वाली के अंगना में, ओकरा हम देखा दै छियै की करै छी हम। बाप रे बाप, एहन कहूँ आदमी भेलै? आ टोलो के आदमी सब बुझै छै हमर बुढ़बा ई बात सुनि कऽ अथी भए जाइ छै तऽ कथी लोक कहै छै, क्या ने गेलियै, बात सुनै के मन होइत रहै छै। पागल है तू सब, कैले हंसै छी? कथी भेलौ? मैं गे पूछियौ हमरा से। उ पिघला बुढ़वा नहीं हो। हाँ। तेकरा कह देलियै मौसा, हमरा मौसी से बियाह करबो। बड़ पी निकल चले गया, एकरा मारल है तो रख ले छोरा, हमरा हाथ पकड़ के भगलै। हम कहले मौसी भाग। अरे पागल, ओना कैले कह दै छी बाबा होतौ? आ मौसी के ओकरे संग बियाह कऽ देबौ? है गबुरिया, ओने हम मजाक के लिए गा। गे दीदी, हम ओहन बुढ़वा जर केना बियाह करबै से तू कहै छी, से कह तखन का। हे, जब तू बुझै छी बुढ़वा के लगे है तऽ तू कैले कहि देले? तो हमरा जिसका में मजा आवे। सत्तरी वाली कनिया। हाँ। कतऽ गेला बहिन? निकाला, निकाला बहिन के। कथी भेलै? ना, हम बियाह करबै, आइ बियाह करिए के जेबै। तोहर बहिन संगे हम बियाह करबै, बताबा। ओना कथी ले बजै छै? रे रूपचनमा, निकाल मौसी के साथ। कोना गेला रे? नहीं है, घरे नहीं है। अरे नहीं, की बुझै छ तू सब? इया ना सुन दीदी, धिया पुता के गलती सरका भऽ देल गेलै। छ, धिया पुता के सरका देल। हाँ, धिया पुता है, कह माफ कर दौ तऽ। हे, कते के माफ करी हम? भरि गाम के लोग के माफ करियै? सब सार के धिया पुता जन्मा लै छै, हमर पछा मजाक करे छोड़ि दै छै। आइ ये ना सुन दिन आइ से नहीं उ जिसकेतै, हम कहि दै छी, ओकरा समझा दै छियै। नहि, ओकरा मौसे कहै के छै ने, बियाह कऽ दे, सब दिन मौसे कहैत रहतै। हाँ। केना बात करै छथिन बाबू, की कहै छै, कते उम्र के फरक है से कहू तऽ केना? किया कहै छै? नहि जेबै हम तऽ नहि जेबै, हम एतै रहबै। निकाले, हम बियाह करि के जेबै। बियाह करबै तऽ करबै, बता। कथी ले हे हे काका, कै ले जिद करै छथिन? नहि करू तऽ न जिद, अपन ससुरे नहि एकरा मानै छी। नहि, ओ मौसा मानै छै, बताब। रे रूपचन बुआ, रे रूपचन, हे रे सारा, निकाल ना, निकाल। ओकरा हम बड मारि मारबै, एकरा जिसकाबै छै ने, हम बड मारि मारबै। ई नहि ओना करू ने, गोर लगै छियै। एक दिन के बात रहतै तब ने बर्दाश्त कर लेबै, बर्दाश्त कर लेबै। ई हरदम जखन देखै तखन मौसा मौसा मौसा। आ ओकर इच्छे हम पूरा कर देबै। यार बुआ, या निकल। दुनिया ना नहीं मानते हमरा बुत, मर्दवा कतऽ गेलै? आइ हम सिनुरदान करिए के जेबै। हाँ, विदागरी करैया के जेबै, हम संगे ल जेबै। आ शिवा बौआ, लेकिन जे अनुसार तोहर गुणगान चले छलो तोहर ससुरारि के, तेहन हम नहीं देखलियो। हाँ, तोरे बड़ कंजूस है उ सब। हाँ। चाइयो ला नहीं पूछता उ सार सब। ये बैठल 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 बैठल। आँय? ये तो भाषण ठोकना जिए न, सुनू ना, पिंगला बुढ़वा घर में तांडव मचेनो है। कैले? उ की कहै छै, उ छोरा जिसका देलकै रूपचनमा, मौसा मौसा कहि के बियाह करै लेल छै हमर बहिन से। चलू ने, ओकरा समझाउ ना। देखै छौ बुढ़वा के चल। आँय? ओकरो मति भ्रष्ट भऽ गेल है, कथी कहबै? बूढ़ आदमी से हमर साइड बियाह करतै? ये चलू ना, ओकरा समझा के पठाउ ना। ओकरा भूत चढ़ि जिद गेलै। करै है। चल तऽ बौआ शिवा, सार के हरपीरो उठा दै छै। चल सार के जमा भूत वाला बेमारी उठा दै छियै। ठीक करे गेलै जब रहने हम देखेबै अखनी। आउ ना। हाँ, जब निर्लज। ए भने ला शिवा बुआ, शिवा ए, बुआ। ए, सार निर्लज जा। एको रति कोना गत्तर में लाज नहीं छौ तोरा? आँय, केना के कहै छी शिवा साहब जे हम बियाह करब रे? अरे गुगला, एकरे बेटा हमरा निमंत्रण देलकै जे चल हमर मौसा बन, तऽ नहि एबै हम बियाह करा? रौ सार, टोल समाज के लोग जानतौ ने तो धूर छिया धूर छिया करतौ रे। रे सार, भरि गाम में तऽ तू ही छिटले ने। मान ले हमरा हाट बाजार में कोनो जुआन छौड़ी हमरा मौसा कहि देलकै, से बात के तू पूरा गाम हमरा मजाक बना के रख देले छ समाज पर। तो तोरा मौसा करे हो त गान में कवा छुआ के ला काटे हो। किया कहतै? हैं? रे शिवा, भले तू एला, निकाल तो अपन सर के, हमरा बियाह कर ले, माला फेर कर। हर दुनिया में एके गो साइड है त बूढ़बे से बियाह कर दिया, जवान के छोरा सब मर गेल है। पागल, स्थिर से समझा के कोई छोरा के गलती है, समझा के। काका सुन, कहै छै तू जे बूढ़ में जे बियाह करबह उ जे छै 16-17 बरस के लड़की से, त लोक निमन कहता? कहू नहीं कहू, गांव के लोग हमरा मजाक करे छै त निमन कहै छै, हैं? आब धिया पुता कनि जे छै मतलब कहि देलकै कि बूढ़ पुरान से मजाक नहीं करे धिया पुता। आ सुन ने, तोरा बियाहे करे के लगल हो ने कि हम बियाह करू, आब तोरा असगर दिन काटे ला पहाड़ होइ छौ त समस्तीपुर वाली एकटा हम देखने छी, बड़ी नकगर कनगर है, बुझली? तो ओकरा जेना तोरा करा दै छौ शिवा। अरे हमरा बियाह नहीं करे के, एगो बात हमरा कह, तोरा हम सब तू लगबी हमरा बगड़िया छी आ तोरा सब दिन कहबो बेटा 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 त केहन लगतो? बेटा रौ, बेटा रौ, बेटा। देख सारी सारी बात जे बना त सार जिबिया खींच हाँ, लेबो। केना भकभका के लग गेलो। हमरो तेहना कोई मौसा हे, कहिए हे, त लगै। काका, हम समझा दै छी, आइ दिन के बाद जे छोरा कहतै ना त एकरा बिहे करा देबै हम अपन बहिन से। नहीं कहतै आइ दिन के बाद। भेलो ने? हाँ, से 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 ई बात करके राख। सुन। बड़ भ गेलो। यौ मौसा जी, मला लगा निकलू, चलू। हे सार, तोरा मौसी से हम बियाह कर लेबो सार। हाँ, बदला त कथी ले कहै छथिन? अरे बेटा, बेटा लाल, बेटा लाल, बेटा बेटा बेटा। ए सार, हे मने केला करी छ, मने केला करी छ। यार के हम माफी मांग, माफी मांग त, आँय? माफी मांग काका, हमर तऽ गोर लगै छी हौ। आँय? बेटी दाखिल हे हेतै, सार माफ इज्जत कर। खोर के भने माथे में गोर लागल के, ये एहन सार इज्जत खोर के टांग में लोग गोर लागतै। हे कथी लो ना कहै छथिन काका? जा बेटी जा, दाखिल अपना हेतै, माफ कर अपना दू। दरवाजा पर जा। हाँ। चल चलू ने भगरिया, कथी तत्वत करै छी? मौसा हो, हम अपना मौसी के लऽ जाइ छी आइ बस हे पकड़ा कऽ। हे छोड़ि हे छोड़ि दियौ तोरा रुक। हे धिया पुता जा की लगै छी? छोड़ू नहीं सार के हम। कुत्ता नहीं तन। साफे जे छै छोड़ा के बकलेल भेल दिन पर दिन मन तऽ होइत रहै कखनो काल चुड़की पर खूब अथी करती।